हमर पति घर से निकालि देने छै। कहलकै नहि राखबो, रंडी छी, बेसिया छी, घर से कर। कोनो चीजके लोभ कोइ देलकै ने तऽ हम कहलियै ओकरा जेना गलत काम नहि कर। हाँ, रसीद नेता। रसीद नेता? हाँ। ससुर लगेगा वो? हाँ, वो गलत काम करे छलै ताहि दुआरे। आपके घर साथ से में? हाँ, तऽ कहलकै रंडी छी, बेसिया छी। वो कब से आपके साथ में गलत काम करने की कोशिश कर रहे थे? 4 महीना से। 4 महीना से। ऊ किया, ओकर समधी के बेटा किया। हाँ। नमस्कार दोस्तों, मैं हरिकृष्ण यादव, अभी आप देख रहे हैं मिथिला दस्तक। अभी बिहार के मधुबनी जिला के लौकही प्रखंड में आजकल ऐसे मामला चल रहा है, आप लोग देखे होंगे, वीडियो काफी तेजी से वायरल हो रहा है। अभी मेरे साथ में महिला है, महिला के साथ में क्या हुआ है पूरा जानकारी लेंगे। क्या नाम हुआ आपका? हजरा खातून। क्या समस्या है आपका? हमर पति घर से निकालि देने छै। कहलकै नहि राखबो, रंडी छी, बेसिया छी, घर से कहल से कहलकै। क्यों रंडी बोले आपको? आप ओहिना कोनो चीज के लोभ कोइ देलकै ने तऽ हम कहलियै ओकरा जेना गलत काम नहि करबै, ओही खातिर। क्या गलत काम? क्या ऐसा क्या गलत काम करने के लिए आपको कहे कि आपको निकाल दिया? संपत जोड़लकै, भाय छियै, भाय के रिश्ता मे ओ गलत काम करै छलै ताहि दुआरे। आपके घर साथ से में? हाँ, तऽ कहलकै रंडी छी, बेसिया छै, ताहि दुआरे। हाँ। तऽ आब नहि रखबै। हाँ। हमर सास ससुर सब कहै छै आब नहि रखबै, एक तरफा भऽ गेलै सब। सब एक तरफा हो हाँ। गया। हाँ। तऽ घर से निकालि कऽ निकालि देने छै, तब नैहरा एलियै, नैहरोमे नहि होइ छै, तऽ कोइ नहि सहारा छै आब। हाँ। हमरा साथमे कोइ नहि सहारा छै। कोई नहीं सहारा है आपके साथ में? नहीं। तो क्या अभी तक आप प्रशासन के पास में गए कि नहीं, आवेदन दिए, केस किए कि नहीं? नहीं करलिए। अतो डरे होइ छै हमरा, बाबू आरके सबके डर होइ छै। कहै छै केस करि देतौ, ओन्ने से तू करबी तऽ ओन्नो से ओकरा के करि देतै। आ बिना अथी बिना जवाबे के तलाक लिखा के कागज आनि लेने छै। के तलाक निकाल? हमर शहर, हमर घर वाला निकालि लेने छै। तलाक? हाँ। तलाक पर आप साइन किया है कि नहीं? नहीं, नहीं करना छै। साइन नहीं किया? नहीं, कोई नहीं करना छै। हाँ। 1 महीना भऽ गेलै हमरा तऽ नैहरामे अयला। हाँ। तते छियै। कहाँ आपका नैहरा है? यहाँ फुलकाही। फुलकाही में। हाँ। सासू किधर है? करहरबा। करहरबा। हाँ, पति लबका का क्या नाम है? मोहम्मद जाहिर। ससुर का? मोहम्मद हसीब। कौन सा पंचायत है वहाँ आपका? करहरबा छे, लोखी पर, लोखी पंचायत में। लोखी पंचायत में। हाँ। तो, वहाँ का मुखिया या सरपंच कोई आपका साथ दिया? किसी के पास आप गए थे? नहीं, नहीं गेलिए, ककरो पास नहीं। मारपीट के निकालि देलकै घर में। तो घर से चलि मारपीट के कौन निकाल दिया? सब, सब? हमर साउस दियादनी घर वाला और सब। हाँ। भैंसुर ससुर हाँ। सब। हम एक सवाल आपसे पूछना चाहते हैं, आप बैठ दिए हैं, आप कह रहे हैं मेरा ससुर मेरे साथ में गलत करने की कोशिश किए। हाँ, रसीद नेता। रसीद नेता? हाँ। ससुर लगेगा वो? हाँ। आप लोग देख सकते हैं, एक ससुर बहू का पिता का समान होता है और कोई काम कराने के लिए जाता है और काम कराने के लिए उसके साथ में गलत करता है और रोकता है तो पूरा फैमिली मिलकर मारता है और भगा देता है। तो हम जानकारी लेंगे, वो कब से आपके साथ में गलत काम करने की कोशिश कर रहे थे? 4 महीना से। 4 महीना से। 4 महीना के आपके साथ में ऐसा हुआ तो आप प्रशासन के पास में क्यों नहीं गए? हम नहीं देखने रहिए सर, प्रशासन कतऽ छै कुछो हम बुझबे हाँ, नहि करै छलियै। हाँ। तऽ नहि गेलियै हाँ। कतौ नहि। हाँ। तऽ घर से निकालि देलकै, ताहि दिना मारने पीटने रही तऽ खाली रास्तामे एगो प्रशासन आबै छलै तऽ ओ पूछऽ लगलै, तऽ वएह पर बाजि कऽ भेज देलियै हम। तऽ ओ कहैत रहै पैसा आर देबै तब एना, तऽ हम कहलियै हमरा पैसा कौड़ी कुछ नहि छै सर। ओ क्या आपसे पैसा मांग रहा था प्रशासन? हाँ, पैसा मांगै छलै। तऽ हम कहलियै पैसा नहि छै सर, हम कानऽ लगलियै, धऽ कऽ बाध मरियै, तब बाजि कऽ भेजलियै तऽ ओ भेज देलकै सब दऽ। तऽ ओन्ने से ओहो खिलाफ करने छै, रंडी छै, बेसिया छै, एना छै, ओ छै, बहुते किछु करि कऽ। हमर साउस दियादनी आओर टोला मोहल्लाके सब बजल छै, करहरबाके सब। बोलू नहि आनबै लड़कीके, जवाब तलाक दऽ कऽ निकालि देलकै घरसँ, से कहलकै। इस महिला के साथ में ऐसा हुआ है कि ससुर माता पिता का समान आप लोग जानते हो, ये समझता था मेरा पिताजी है, एक पिता का समान है, मगर ये नहीं समझते था कि मेरे साथ में रेप कर देगा और काम कोई कराने के लिए हम जाएंगे तो मेरे साथ में ऐसे दुष्कर्म होगा। तो मगर इसका हम पूरा जानकारी लिए और महिला विभाग के मंच है, हम उससे भी कहना चाहते हैं इस महिला के पास में आप लोग आइए और उस महिला का साथ दीजिए। तो क्या आपके साथ में सही में रेप किया है? हाँ, सही में किया। क्या? वो किया, ओकर समधी के बेटा किया। हाँ। 2 आदमी रेप किया है। हाँ। तो दोस्तों इस वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करिएगा। अभी मिथिला दस्तक आप देख रहे थे। जय हिंद, जय भारत।